साथी सब यदि अहूँ सब एकटा यूट्यूबर छे और साथी सब अहाँ सब जैसे अपना प्लेटफॉर्म के लागी एकटा बढ़िया वीडियो एडिटिंग करला चाहे छे और वही एप्लीकेशन के बारे में पूरा जानकारी लिएला चाहे छे अहाँ सब एहि काइनमास्टर के बारे में, तो साथी सब आई के वीडियो में हम अहाँ सबके पार्ट 1 क के जे से बनेने छे और पार्ट 2 क के। तो पार्ट 1 में हम अहाँ सबके वीडियो के कुछ बेसिक एडिटिंग के बारे में आई सिखाएब। तो साथी सब यदि अहाँ सब वीडियो एडिटिंग बढ़िया जी का सिखला चाहे छी तो अहाँ सबके एकदम बढ़िया से जैसे अहाँ सबके अपना मैथिली भाषा में हम सिखाएब कि केना के वीडियो जैसे एहि काइनमास्टर एप्लीकेशन के थ्रू अहाँ सब एडिट कऽ सकै छी। तो साथी सब ई सब वीडियो के जानकारी पाबऽ के लेल वीडियो के शुरू से लऽ के अंत के लिए जरूर देखबै। तो साथी सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कर दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल से और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेरे नहीं जाए, तो वीडियो के लाइक बटन जोर से दबा देबै। तो साथी सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब सबसे पहले अहाँ सबके कथी होते, यदि अहाँ सब काइनमास्टर एप्लीकेशन यदि अहाँ सब सबसे पहले ओपन करै छी, तो चलो हम अहाँ सबके जे है शुरू से लऽ के अंत के लिए बता दै छी। तो यदि अहाँ सब अपना काइनमास्टर एप्लीकेशन में अबै छी तो कुछ एहि प्रकार के इंटरफेस जैसे अहाँ सबके देख के मिल जैते और साथ ही सब अहाँ सबके कुछ एहि प्रकार के इंटरफेस मिलते और वही के बाद में जाके अहाँ सबके लिए क्रिएट न्यू के ऑप्शन पर टच कर देबै। और अहाँ सब एहि प्रकार के यदि अहाँ सब यदि यूट्यूब के वीडियो बनावला चाहे छी तो अहाँ सबके 16:9 रेशियो के वीडियो एहि जे है सिलेक्ट कयने छी हम। और यदि अहाँ सब फेसबुक के बनावला चाहे छी तो एहि सबमे जे है टिक लगा सकै छी, एहिसे बना सकै छी 9:16 रेशियो में। लेकिन यदि अहाँ सब यूट्यूब के लागि बनावला चाहे छी तो 16:9 रेशियो में अहाँ सब सिलेक्ट कऽ सकै छी। ओहिके बाद में ऊपरी में नेक्स्ट के आइकन पर टच कऽ दै छै और साथ ही सब नेक्स्ट के आइकन पर टच कर देला के बाद में अहाँ सब जैसे कुछ एहि प्रकार के जैसे इंटरफेस हेतै। चलो एकरा कट लगा दै छै। ओहिके बाद में अहाँ सब एहि मीडिया में जाके जैसे अहाँ सब अपन वीडियो कोन वीडियो एडिटिंग करला चाहे छी ओ अहाँ सब एहि से सिलेक्ट कऽ सकै छी। चलो हम एकटा वीडियो जैसे एहि से सिलेक्ट कऽ लै छी। तो साथ सब एहि देख छी हम जैसे वीडियो एहि चूज करै छी और वीडियो चूज केला के बाद में अहूँ सब जैसे अपन वीडियो एहि से एकटा सिलेक्ट कऽ लेब। तो चलो हम अपन वीडियो पहले सिलेक्ट कऽ लै छी। ओहिके बाद में सिलेक्ट केला के बाद में कुछ एहि प्रकार के इंटरफेस आयल है। चलू एकरा कट कऽ दै छी ऊपरी में और बाद में देख छी अहाँ सब यूट्यूब जैसे एहि चलि आयल है, एहि वीडियो चलि आयल है। चलो एहि वाला वीडियो पर हम एक बार टच कऽ दै छी एनाके और एकरा जैसे ई एंड पॉइंट है तो एकरा स्टार्ट पॉइंट करैके लागि जस्ट जैसे एकरा प्ले कऽ देबै एनाके तो ई फर्स्ट प्ले में चलि एतै। देखै छी ई उल्टा पुल्टा है वीडियो। चलू एकरा जैसे हम रोटेट कऽ लै छी। तो एहि रोटेट के जैसे ऑप्शन देख सकै छी, एहिमे जाके जैसे हम रोटेट कऽ लै छी अपना वीडियो के पहले। तो साथ ही सब अहाँ सब देख सकै छी ई वीडियो जैसे रोटेट भऽ गेलै। आब जैसे कतेक बढ़िया है। तो इहो जैसे एकटा फंक्शन अहाँ सब बुझि गेल होबै। चलू अहाँ सबके आब जैसे एहि वीडियो में जैसे एहि लेयर में एनाके टच करबै तो एहि जैसे विभिन्न एडिटिंग के ऑप्शन सब एहि चलि एतै। चलू एहिके बारे में हम अहाँ सबके बता दै छी बढ़िया से कि केना के जैसे एकरा अहाँ सब यूज कऽ सकै छी। तो यदि अहाँ सब वीडियो में एनाके टच करै छी तो अहाँ सब लग कुछ एहि प्रकार के इंटरफेस एतै। एकरा जैसे चलो हम अहाँ सब बारीकी से सीख लै छी कि केना के जैसे एकरा यूज करबै। तो फर्स्ट में यदि अहाँ सब एकरा ई जे लेयर है यूट्यूब के अहाँ सबके वीडियो के जे ई लेयर रहतै एकरा जैसे अहाँ सब लेयर कहि सकै छी, वीडियो लेयर। एकरा एहि पर यदि अहाँ सब टच करबै एनाके तो एहि जैसे अहाँ सबके ट्रिम के ऑप्शन अहाँ सबके मिल जेतै, कैंची के ऑप्शन एहि पर अहाँ सब टच करबै तो एहि से जैसे अहाँ सबके अपना वीडियो के राइट साइड अथवा लेफ्ट साइड अथवा बीच में जैसे कटिंग लगा सकै छी। चलू ई जे अहाँके रेड कलर के ई डाई रहै एहि पर एकरा जैसे लेफ्ट साइड से यदि कटिंग करैके है तो ऊपरी वाला में जैसे टच कऽ देबै तो एहि देख छी trim to left of play head, एकरा जैसे टच कऽ दै छी तो ई देख छी लेफ्ट साइड के जैसे कटि गेलै। तेनाहिते एकरा एनाके साइड दै छी, यदि राइट साइड के काटके है तो ई जैसे सेकेंड नंबर के ऑप्शन में राइट वाला ऑप्शन में एकरा टच कऽ दै छी, ई राइट साइड के कटि गेलै। यदि बीच में जैसे कट करला चाहे छी तो एहि देख छी split at play head, just एकरा टच कऽ देबै तो ई बीच में जैसे कटि जेतै। तो अहाँ सब देख छी बीच में कटि गेलै। चलू एकरा जैसे शुरू के स्टार्ट पॉइंट में लऽ जायके लागि शुरू में केना छलै ई लेयर उन्हें लऽ जायके लागि एहि अंडू के ऑप्शन पर टच कऽ दै छै एहि वाला ऑप्शन पर तो ई पहिले जकाँ जे छै जेहने के तेहने भऽ गेलै। देखलियै एनाहिते के यदि बाद में कोनो मिस्टेको भऽ जाय अहाँके तो अंडू के ऑप्शन पर टच कऽ देबै तऽ अहाँ सबके जैसे पहिले वाला पहिनहिते जकाँ जे है लेयर में अहाँ सब चलि एबै। ओहिके बाद में फेरो एहिपर टच करै छै। आब जैसे अहाँ सब ई ट्रिम के बारे में अहाँ सब सीख लेली। चलो आब जैसे नेक्स्ट एकर जैसे ऑप्शन है एहिके बारेमे सीख लै छी। ई बिचला वाला जे है अहाँ सबके एहि पर टच कऽ देबै एनाके, तऽ ई पैन एंड जूमके ऑप्शनमे अहाँ सब देख सकै छी। और एहिमे अयलाके बादमे साथी सब अहाँ सब एहि लए की कर सकबै, तऽ एहि लए फर्स्ट जे स्टार्टिंग पॉइंट है एकरा जे छै अहाँ सब एहि स्टार्टिंग पॉइंट पर टच कऽ के अपना दुनू अँगुला से एहि वीडियो पर एनाके जूम इन जूम आउट अहाँ सब कऽ सकै छी। कते पर स्टार्टिंग पॉइंट राख सकै छी ओ अहाँके स्टार्टिंग पॉइंट एनाके जूम कऽ के जे है राखि सकै छी। तेनाहिते इंड पॉइंट है, इंड पोजिशन, इंड पोजिशन पर अहाँ सब एनाके टच कऽ देबै, ओहिके बादमे ई इंडमे जे है चलि एतै वीडियो लेयर देखै छी। और एकरा जैसे अहाँके इंड पोजिशन एहन है, एकरो यदि अहाँ जूम राखै ला चाहै छी तऽ एकरो जूम राखि सकै छी एनाके। फेरो जे है एहिपर हम टच कऽ दै छी और ई साउंड वाला ऑप्शन है अहाँ सब देख सकै छी। जस्ट एहिले से एनाके साउंड वाला ऑप्शन पर टच कऽ देबै तऽ ई देखै छी 100% साउंड है, यहाँके नॉर्मल साउंड है। यदि अहाँ सब साउंडके दुगुना करै ला चाहै छी तऽ जस्ट एकरा 100 से 200 पर कऽ देबै तऽ अहाँके ई जे साउंड है लेयरके ई जस्ट जैसे अहाँके दुगुना भऽ जेतै। तऽ चलू एकरा हम नॉर्मलमे राखि लै छी। तेनाहिते आब जैसे चलू फेर नेक्स्टमे चलै छै, एनाके फेरो टच कऽ दै छी तऽ एहि क्लिप ग्राफिक्स जैसे अहाँ सब लगा सकै छी। एकर जैसे स्टार्टिंग पॉइंट रहतै जैसे एनाके लगेलाके बादमे कुछ अहाँ सबके एहि प्रकारके जैसे अहाँ सब देख सकै छी। एनाके जैसे अहाँ सब क्लिप ग्राफिक्स लगा सकै छी। चलू हम एकरा नॉर्मल राखि दै छी, अहाँ सब जैसे लगाके ट्राई करबै। जतेक अहाँ सब एकरा वीडियो एडिटिंगमे अहाँ सब टाइम देबै ओतेक बढ़िआँसँ अहाँ सब सीख सकबै। तेनाहिते एहि लए देख सकै छी स्पीडके ऑप्शन है। चलू दोसरो नंबरमे अहाँ सब देख सकै छी स्पीडके ऑप्शन है। एनाके जे छै टच कऽ देबै तऽ ई जे छै अहाँ सब एहि कता स्पीड कम कऽ सकै छी और एहि कता स्पीड बढ़ा सकै छी। अहाँ कते स्पीड बढ़ा सकबै ओतेमे अहाँ सब स्पीड बढ़ाबऽ सकै छी। तऽ चलू एकरा नॉर्मलमे हम राखि दै छी। तेनाहिते एनाके ओके के ऑप्शन पर टच कऽ देबै। तेनाहिते अहाँ सब एहि रिवर्सके ऑप्शन देखै छी। ई जे रिवर्सके ऑप्शन है, यदि अहाँ सब रिवर्सके ऑप्शन पर टच करै छी तऽ ई वीडियो अगाड़ी से नहि चलि के पछाड़ी से चलतै। ई तेना ई वाला है। चलू एकरा हम बीचमे से कुछ कट लगा दै छी। एनाके कट लगा देलाके बादमे एकरा हम एनाके सिलेक्ट कऽ लै छी और रिवर्स वाला जे ऑप्शन है एकरा रिवर्स वाला ऑप्शन पर टच कऽ दै छी तऽ ई देखै छी रिवर्स ई भऽ जेतै। यानी कि ई जे छै आब ई छोटका वीडियो हम जे छै बीचमे से जे कट लगा देने ओ जे छै पछाड़ी से चलतै। चलू कम्प्लीट भऽ गेलै। आब देखियौ ई जे है ई वीडियो ई छोटका वीडियो है, ई जे है से अगाड़ी से नहि चलि के ई जे है से एनाके प्ले करबै तऽ ई पछाड़ी से चलतै, से बात है। एकरे जैसे रिवर्स जैसे कहल जाइ है। चलू हम बैक चलि अबै छै अनडू दाबिके फेरो जे छै एकरा सिलेक्ट करै छै। चलू रिवर्स भऽ गेलै। आब रोटेटके ऑप्शन जे से अगाड़ी हम फर्स्टमे अहाँ सबके सिखा देलियै कि जे है केना के अहाँ सब रोटेट कऽ सकै छी वीडियोके। एहिमे जाके अहाँ सब अपना वीडियोके जे है रोटेट कऽ सकै छी। अहाँके जेनी मन होतै तेनी मन जे है रोटेट कऽ सकै छी एहि वीडियोके। तऽ साथी सब एहिके बादमे अहाँ सब जे है फेरो जे है पुनः हम एहि लए कट लगा दै छी बीचमे और पुनः एहि पर टच कऽ के जे है अहाँ सब एहि लए कलर फिल्टरमे जाके अहाँ सब एहि लए जे है विभिन्न कलर सब अहाँ सब यूज कऽ सकै छी अपना वीडियोमे। कलर सब एहि लए बहुत किसिमके कलर सब है, ओ कलर सब अहाँ सब एहि लए से चूज कऽ सकै छी अपना वीडियोके लागि। तऽ जस्ट एहि लए हम नॉर्मलमे राखि दै छी, ओके कऽ दै छी, पुनः टच कऽ दै छी। ओहिके बादमे अहाँ सब एहि लए देख सकै छी एडजस्टमेंट है, एहिमे टच कऽ के अहाँ सब एहि लए से ब्राइटनेस कॉन्ट्रास्ट सेचुरेशन जैसे एहि लए से मिला सकै छी। ई तीनूके जैसे मिलाके अपना वीडियोके जैसे एकटा बढ़िआँ लुक दऽ सकै छी। तेनाहिते चलू एकरा जैसे ओके कऽ दै छै, पुनः एहिमे टच करै छै। ओहिके बादमे एहि लए अहाँ सब देखै छी एडजस्टमेंटके बादमे EQ है। एहि लए EQ मे जैसे अहाँ सब टच करबै तऽ अहाँ सबके एहि लए कुछ जैसे एहि मे अहाँ सब जे वॉइस रहत अहाँ वीडियोके वॉइस अथवा म्यूजिक ओहिमे जैसे कुछ बदलाव आयत। ओहिमे जैसे ई सब AM radio, bass, bass booster, bass reduce, hip hop, jazz, natural एहन किसिमसँ जैसे अहाँ सबके म्यूजिकमे अहाँ सबके यदि ई सब लगबै छै तऽ अहाँके म्यूजिकके बढ़िआँ लुक जे छै सेहो ई दऽ सकै। चलू एकरा नॉर्मलमे राखि दै छै। तेनाहिते अगाड़ी जाइ छै तऽ एहि लए वॉल्यूम एहि लए ई वाला ऑप्शनमे अहाँ सब टच करबै वॉल्यूम इनवेलोपमे। चलू एहिमे टच करबै तऽ अहाँ सबके जे वॉल्यूम है एहि लए मानिके चलू वॉल्यूम एहि लए से हमरा बढ़ाबैके है तऽ एनाके एकरा सिलेक्ट कऽ दै छै, हल्का बढ़ा दै छै। ओहिके बादमे एहि लए से 81 वॉल्यूम ऊपरी करऽके है तऽ ऊपरी अहाँ सब वॉल्यूम एकदम बढ़ा सकै छी। ओहिके बादमे एहि लए डाउन कऽ सकै छी वॉल्यूमके, एनाके लास्टे डाउन कऽ सकै छी। तऽ एनाके जैसे अहाँ सब अपना वॉल्यूमके मिला सकै छी। चलू एकरा हम नॉर्मलमे राखि दै छी। तेनाहिते साथी सब एहिमे पुनः हम टच करै छी। ओहिके बादमे एहि लए अहाँ सब देखै छी रिवर्स रिवर्बके ऑप्शन है। एहि लए रिवर्बके ऑप्शनमे टच कऽ के अहाँ सब एहि लए से साउंड जे छै मिलाबि सकै छी। तेना bathroom sound, castle sound, cab sound, arena sound, church sound, एहि हिसाबसँ अहाँ सब साउंडमे कुछ परिवर्तन कऽ सकै छी। चलू बैक अबै छै। ओहिके बादमे अहाँ सब एहि सब देख छी वॉइस चेंजरके ऑप्शन है। जस्ट एहि वॉइस चेंजरके ऑप्शनमे टच कऽ के अहाँ सब वॉइसके जैसे अहाँ सब मैनेज कऽ सकै छी। एहि नीचाँमे वोमेनके वॉइस है, यदि अहाँ सब बॉय छी और अपना वॉइसके वोमेनके वॉइस बनाबैला चाहै छी, महिलाके वॉइस बनाबैला चाहै छी, तऽ एहिमे टच कऽ के अहाँ सब वॉइसके परिवर्तन कऽ सकै छी। ओहिके बादमे चलू एकरा नॉर्मल राखि सकै छी, बैक चलि अबै छै। ओहिके बादमे अहाँ सब एहि भिन बिग नेट, ओहिके बादमे एहि सब अहाँ सब बिग नेटमे ओके कऽ के जैसे एहि प्रकारके अहाँ सब कुछ एहि देख छी इफेक्ट चलि अबै है अहाँके वीडियोमे, जे चारू कतासँ जैसे हल्का हल्का अंधेरापन जैसे एहि चलि अबै है। चलू एकरा नॉर्मल कऽ दै छी। ओहिके बादमे अहाँके जे ऑडियो हब ओकरा एक्सट्रैक्ट ऑडियोमे जाके अहाँ सब एक्सट्रैक्ट कऽ दै छी, अपना ऑडियोके जैसे नीचाँमे लाबि सकै छी। एहिमे टच कऽ देबै तऽ वीडियोमे का जे ऑडियो है ओ जैसे नीचाँमे चलि आयल है, अहाँ सब देख सकै छी। एकरा जैसे एहि से डिलीट सेहो कऽ सकै छी। चलू एकरा हम डिलीट कऽ दै छी। तेनाहिते एहिमे पुनः हम टच करै छी और एहि जाके इन्फॉर्मेशन, एहि वीडियोके इन्फॉर्मेशन कथी टोटली से एहि जैसे एनाके टच करबै इन्फॉर्मेशनमे, तऽ अहाँ सब देख सकै छी एहि वीडियोके इन्फॉर्मेशन पूरा एहि लिखाके शो भऽ गेलै, ओके कऽ दै छै। तऽ साथी सब चलू आइके एहि वीडियोमे हम अहाँ सबके मीडिया फाइलमे जाके केनाके जैसे अहाँ सब अपन वीडियो एक्सपोर्ट कऽ के एहि से केनाके जैसे अहाँ सब वीडियो एडिट करबै ओ अहाँ सबके सिखेलियै। आब आबऽवला नेक्स्ट पार्टमे अहाँ सबके कुछ जैसे आरो अहाँ सबके जानकारी करायब एहि काइनमास्टरके बारेमे। तऽ साथी सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। साथी सब यदि अहाँ सब चैनलमे नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब करके घंटीके बटन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसँ पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।